देर लगा कहाँ रहि गेलखिन? नहि जानी केहन मुसीबत आबि गेलै। केकरो से सहायता लेबेमे भी लाज लगैया कि सभक घरके स्थिति तऽ इहे छै जे हमरा छै, लेकिन की करू, कतेक दिन आखिर हम झेलू। भौजी। हाँ। कथी लए बजेलू हमरा? बौआ, कहै छी कि अहाँके काकाके बड्ड तबियत खराब यऽ और अहाँ जानिते छियै कि भैया अहाँके परदेशमे फँसल यऽ। हमरा कोइ सहायता करू, गे कोइ सहायता करू हमरा। की कहैके मतलब हम नहि बुझलहुँ। मतलब बच्चा सब जे छै ने बौआ, 2-3 दिन से भूखल यऽ, खाय पी लागी ओ सब ओकरा सबके कुछो नहि यऽ। जाइए केकरो अङ्गनामे खाना उना बनैत देखैए तऽ दौड़ते अबैए आ कहैए माय खाना दे खाना। हम की करू बौआ, हमरा तऽ कुछो नहि समझमे अबैए। अहाँके काका यऽ सेहो 3-4 दिनसँ बीमार यऽ आ दबाइ लागी एगो गोटी लागी 1 रुपैआ नहि यऽ जे हम कहिनो कऽ बुढ़वाके हम अच्छा करतियै इलाज करू। भैया से बात कैली हन तो परदेशमे फँसल यऽ, हियाँसँ ज्यादे स्थिति हुनका खराब छै। कहियो नहि एना अहाँके भैया बात करै छल जेना आइ कानि कानि कऽ बात करै छलक हन, से ओ कानै छलखिन से तखनेसँ हमरा बुझाइए कि की करू नहि करू, किया हम जिन्दा छी एहन समय देख रहल छी। भौजी तऽ की कहै छी हमरा, हम तऽ अपने लाचार छी। ई लॉकडाउन तेहन चीज छै जे आदमीके काम धंधा सब बंद कऽ देने है। ओ तऽ हम जनै छियै बौआ कि सबके स्थिति खराब छै। की कहू, हमरा अपने कनियाके छलै ऑपरेशन कराबैके, बुझलियै? कुछ रहियै पैसा व्यवस्था कऽ कऽ धेने जे ऑपरेशन करेबै, आ देखियौ लॉकडाउन लागि गेलै, ऑपरेशनो नहि भेलै आ ओ जे पाइ रखने रहियै से धीरे धीरे घरमे खर्चो भऽ गेलै। ई तऽ हेबे करतै बौआ, बैठारी जे चलि गेलै कोइ काम काज नहि लागै छै, नहि जानी केहन मुसीबत आबि गेलै। और हमरा जैसन अहाँ जैसन कतेक घर उजड़ि गेल हेतै, कतेक घरके स्थिति गड़बड़ा गेल छै बौआ। हमरे अहाँ घरके समस्या नहि है, समस्या सबके घरमे अहिना चलि रहल छै, बुझलियै? केहुना केहुना लोक अपन जिंदगीके काटि रहलै हन। कतेक आदमीके सुनै छियै कि पंजाब से, लुधियाना से, मुंबई से, दिल्ली से पैदल आबि रहल छै। बाहरके स्थिति भौजी तऽ आरो गंभीर है। हम अहाँ तऽ घरमे छी तऽ सुरक्षितो छी, लेकिन परदेशमे देखै छियै लोकसब जे बहुत तकलीफसँ रहि रहलै हन। फैक्ट्री बन्द छै, काम धन्धा नहि चलि रहलै हन, मकानमे जे है मकान मालिक नहि रहै दै छै। हाँ, कहै कतहु छलखिन पर हमर लोक जे है दुल्हा। फूट फाटके जिंदगी गुजारि रहलै हन, बुझलहुँ? लेकिन बुआ एना कते दिन जिंदगी कटतै? आब कहिया की लॉकडाउन करबै, खत्म बीमारिये हेतै? तेहन है तऽ सब आदमीके मुसीबत झेले पड़ै है। बौआ, मुसीबत अलग बात छै, लेकिन बिना खैले पीले इंसान कतेक दिन जीवित रहतै? केना लड़बै हम ई मुसीबत से, केना सामना करियै? कुछ नहीं समझ आबै बौआ। लड़ऽ पड़त भौजी, जब तक बीमारी से नहि लड़बै तब तक कामयाबी हासिल नहि हैत, बुझलहुँ कि नहि? जेना सरकार कहै है कि जे लॉकडाउनमे रहू तहिना एकर पालन करियौ, तखने सुरक्षित बचि सकै छी, नहि तऽ बीमारी जाने लऽ कऽ छोड़ै छै, तेहन बीमारी। बीमारी से ज्यादा लोग गरीबताई से तंग भऽ गेलै हन। बीमारी तऽ बीमारीके एगो छै, बीमारी तऽ छेबे करै जे पूरा दुनिया लऽ कऽ छै, लेकिन गरीबताई एक एक घर कऽ कऽ आदमीके जान लै छै। बौआ, हमरा कुछ मदद करू। कहलहुँ नहि कि हमरो स्थिति बहुत गंभीर छै। बौआ, अहाँ जे होइए से हमरा मदद करू। हम अहाँसँ नहि कहै छी कि हमरा 2000 4000 दिअ, अहाँ जे होइए अहाँ से हमरा से मदद करू जब अहाँके काकाके दवाइ ला सकी और बच्चा सबके कम से कम एको टाका रोटी एको टाइमके खिया कऽ हम पालि सकी। अहाँके भैया कहलक हन जे ढोरबा हमर बहुत अच्छा दोस्त यऽ, अहाँ हुनके लग जाउ, अहूँ कुछ ने कुछ जरूर मदद करत, ताहि आशासँ हम अहाँ लग अयली हँ। ठीक है, अहाँ कहै छी तऽ ज्यादा पैसा तऽ नहि, लेकिन हमरा पासमे जे पाइ है तकरा राखि लिअ।